तोताराम तोताराम रे कोई सुनै छै कोई न सुनै छै कि नहि बीतते कतिये। अरे ई बुढ़वा आजकल कते झाँ झाँ करैत रहै छै, ई मन अकछ कए कऽ छोड़ि दै छै, दिन राति रे तोताराम रे तोताराम करैत रहै छै। हटो ना हमरा तऽ की कहब जीव बीत गेल छै ई बुढ़वाके। मन खराब छै तऽ हल्ला करबे ने करतै। अते को हल्ला करतै और बेटा पुतोह छै ने, हमही टा तऽ नहि छियै। उ थौला तऽ एको बेर फूटल आँखि था नहि देखै छै बुढ़वा के। वएह तऽ हम देखबै ने हटोखिना। अहाँ देख पुतोहतियै ना। तोताराम तोताराम रे अखन कोई सुनै छै? ठीक छै बुढ़ियो जे गेलै नैहर ओ नहरेमे जाकऽ रुकि गेलै। ओकरा अखनी नहि हमरा छोड़ि कऽ नहरेमे रहै लए मन करै छै। आ सेहो बुढ़वा के 2 दिन के बाद में पेंशन उठै वाला। अरे वाह ठीके कहलियै। आ अथी ना करैत रहे करैत रहे देखैत रहियै ना, जाइ छियै अगर लग में अगर एना ओना कए देबै तऽ कहत ओना ओना नहि ये बली जे थे 4 महीना के पैसा एके बेर एते। वएह तऽ जाइ छियै एक बेर देख सुनि लेबै आ लोगो तऽ देखतै ने, हँ जेठकी पुतोह करै छै कहि कऽ, आ जा पैसा एलै फेर छोड़ि देबै। हाँ 2 दिन के बाद तुरंते नहीं पैसा उठा के आनि लेबै आ 2 दिन के बाद फेर महीना रहतै के जते करै क्या क्या करैत रहतै वएह क्या क्या करैत रहतै। कते नीक एलियै अहाँ के जाइ छी बुझलियै तऽ फेर छोटकियो आरके था लागि जेतै 2 दिन के बाद उठतै कहि कऽ तऽ ओहो सब फेर ओना अथी करलक, ताहिसँ पहिले हमही जाइ छियै पहिले। एबे ने करतै कहै छलै 8 दिन के बाद एबो हम भैया, हम कहलियै तू 15 दिन में आया। हाँ बना कोई दिन 15 दिन में कहते 8 दिन के कहती नहीं दिए तब पैसा तो चलि अतियै अपना आर। थलकाली काम छै अहाँ नहि बुझै छियै, कखन पैसा एतै कखन लुकि जेतै, आगो पाछू होइ छै ने। पानि तऽ तखनी दए एलियै, हमरा तऽ दैयो के मन करैत रहै, पानि दए एलियै तखनी खुना आ तबो हल्ला करिते छै। जाइ छियै एकर एना ओना देख सुनि देबै आ कहबै कथी भेलै बाबूके कहि देबै आ जहाँ पैसा एलै हमहूँ जेबै लुकू ना। हे अहाँ पछाड़ीसँ आयब तऽ कहतै फेर 2टा गुट कए कऽ एलै, हम दौड़ लए आबै छी। नहि ठीक कहलकै हँ कनिया, बाप ले बाल बोली बुधियाल कनिया छै। अच्छा रह तोहर के हमरा वृद्धा पेंशन उठे वाला या 2 दिन के बाद में उठते, हम हो तोहर के देखबो ना तब बुझबी केहन होइ छै। सरकार हमरा और के जिए के लेल एकटा आश्रय दऽ देलकै, घमंड तक बेचा एतेक सम्पत्ति आर्जन केलिए एते नीक बजा केलिए केकरा ले केलिए। रे तोताराम दुओ प्राणी में ककरो फुर्सत नहीं छै। हे भगवान कथी भेलै बाबू? देखै दवाइ सटि गेल मन ठीक नहि भेलै, बड़ा मुश्किल। दवाइ सटि गेलै? सटि नहि गेलै, एको बेर भरि दिनमे घुरि के आबै छ देखै छ सब। जानि देबै देह टटाइ छै, देह दुखेबे करै छै, देह के दुनिया भर के। बाबू कथी कहै छै बुढ़ा पेंशन कहिया उठतै? पैसा कमि गेल छै, भोर के चिल्लाइ छियै बाप बाप करै छियै, दू प्राणी में कोई घुरि के नहि। से नहि कहलियै, कहलियै कि जे आब दवाइ तवाइ सटि गेल छै तऽ आनि देबै कहि कऽ पैसा कनि आइकाल्हि नचा छै बाबू, तऽ कहलियै कहिया उठतै कहिया उठतै से था छै बाबूके? था छै की सब बात था छै, हमरा नहि था रहतै, तोहर के नहि उठे वाला तोहर के था छै, हमरा तऽ उठे तऽ हमरा था नहि रहतै। कते दिन में उठते क्या ना से टाइम वही पर तो ध्यान देता उठते 2 दिन के बाद में उठते पैसा। कहलिए दवाई कनि ताकत के शीशी आनि देबै, एकटा कफ सिरप आनि देबै बाबू कहलिए, कनि हमरो लग नहि छै पैसा तैसा और तोड़ के कमाई में झोली उड़िया गेल। तो तारा हमेशा बौआ कहै छै हम बाबू ओतऽ जाइ छी ओतऽ कमबै छी। हे भगवान बाबू की भेला? तो ताराम रे आय की हेतौ मरै छियै, मरि जेबौ नीक हेतौ ने। मरतै हमर दूध मन तू किया मलबे बाबू गो? वाह त बाबू के एके बेर हल्ला केला अहाँके हम दरबर देने एलियै। हमरा हल्ला केले छलै बाबू? तब अहाँ हल्ला करतौ तब हम कहली कि बाबू की भेलै कहि कऽ। तू हल्ला करत के तऽ ठोंठ फाटि गेल, एको बेर सुनै नहि छी, ने पानि छै ओहिमे, ने दबाइ ओरा गेलै, एकोटा नहि। हाँ बाबू हम आनि दै छियै तऽ पानि पानि लाबऽ एकरा। पानि आनि लाबि दियौ ना। बाबू हम गेल छलियौ धान बिया खतबै ला, ट्रैक्टर वाला के आगू पाछू बाप ले आइ काल्हि ट्रैक्टर वाला कते थान तिलबी छै गो। उहे में करते लेकिन तोहर शान टिरबी कम लो, हम मरै छी अपन शान टिरबी में घूमत रहै छी हर बेटा। नहीं नहीं तोला की तो ना नीक तऽ दाबि दियौ ना। हाँ नीके समझाइ दै बाबू। हाँ दाब लैए तऽ दबा दाबने से नहि छूटतै, दबाइ से छूटतै, दबाइ लाने सटि गेलै दबाइ। तऽ 2 दिना के बाद जे छै ने रुपैआ जे उठतो तऽ 2-2 गो थीथी कीन देबो, एके बेर पी लिअ। बेमारी तऽ तुरते देख कऽ भागि जेतौ। एकटा ताकतो के शीशी लाना या बाबू कमजोर भए गेल छै ने। कमजोर छियै, सबटा कप भीतरीए में जाके बैठ गेलै। क्या ना कहते रे राम जोगनी के तरकारी नहीं खुआ, एहन एहन सब्जी सब लाबि लाबि दैये। राम जोगनी तरकारी देखियौ हटिया गेलियै तऽ परवल छलै 100 टका किलो परवल, आ सब तरकारी महग, एकटा रामझुंगनिये छलै सस्ता 20 टका पौआ दैत रहै तऽ आनलियै यौ। आ ता 2 दिन तऽ राम जोगनी पर ख्याल रखब तऽ आब नहि बाबू। हमर कनिया एहि दुआरे तोरा लमझुंगनी तरकारी खियाबैत हो जे तोरा दाँत तऽ थो तू तोल ओ जे थुत थुत वाला तरकारी जे नहि है। हाँ एहि दुआरे कखनी बुढ़वा मरि जेतै से बात रहता करि जेतै, राजपाट हमर भऽ जायत तें ने। बाबू तऽ कहियो ने हमरो के लागि नीक सोचलक ये, कहियो आइ तक नीक हमरा लेल कहिया सोचलक जे हम तोरा लेल नीक सोचलक। अखनियो दरबार दए के एलियै कहलियै जा दै छै बाबू। आ पानि लाब हम बाबू के लए दै छियै, अथना नल के लेबै बाबू। उठ उठ न गौ। आहा आ जाओ बढ़िया के आलू का तलुआ बनाओ, हमरो मन है खाइ के। अरे नीक समझा नीक समझा। हड्डियों में तोत लगला, पूरा हड्डी पूरा हड्डी दुखबै छै, मांस ठीक छै बाबू। एक टाइम तऽ छै दबाइ सौंसका लेल भए तऽ काल्हि भोर के आनि देबै हेतै ने। पानिओ छलि गेल छै। हम कहै छियै कनि हम केना ठीक हेबै चक्कर ल। अरे ठीक हम जे छै तावा तुलसी पत्ता गनपाथालन पत्ता बागठ पत्ता के पीठ कऽ आ मलीच दए कऽ आ घी दए कऽ तोरा नाक दए कऽ पिया देबो ने तऽ ठीक भए जेतौ। मारैए वाला भान करै छै लोग, मुँह दऽ कऽ पियै छै। अरे बा नहि बुझै छियै। अच्छा तऽ हम काढ़ा बना कऽ साँझ कऽ बना देबै, काढ़ा बना कऽ पिया देबै बाबूके।